श्री राम जय राम जय जय राम। कतऽ चलि गेलै? अखने अभिठाम छलै। जय श्री राम, जय श्री राम, राम जय राम, जय श्री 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 राम। कथी लए चकबै छियै? एको रति बुद्धि नाम के चीज नहीं। बुद्धि नहीं है। हमरा कथी ले पर कमा करै छी? सुनू ने, कथी कहै छी? हाँ, कथी कहै छी? आइ काल्हि सुनय मे आयल है कि कलयुग के लक्ष्मी अहीं सब छी। कैसे गेम हाँ, लिअ। भगवान सुनू के ने। गोर लागू छै दो। भगवान के तऽ सब दिन लगै छी। सुनू ने, कथी कहै छी? हाँ, कहू ने। कतऽ घर है? हमर घर? हम्म। हमर घर बिन देखलपुर। नहीं, ओहि टोला पर हम के टोला पर है बहुत दिन। कथी ला? नहीं देखै मेजबानी छियै। देबै से? मेजबानी नहि कहलियै, बड़ नीक लगै छै, ताहि दुआरे कहलियै परिचय पात कऽ लेती तऽ बढ़िआँ हाँ, रहितै। नीक लागै छै तऽ परिचय पात कर लेती। किया, कोनो काज छल से? काज नहि छलै, मुदा अहाँ साथे परिचय पात करबै तब ने कोनो बातके अगाड़ी विशेष बात करबै हम। हमरा कोनो बात नहि करबै कि अहाँके जाउ ने। नहि, सएह पुछलियै। देहमे भिड़ सकै छी? बड़ नीक देह है। देहमे हम्म हम्म देहमे कते भिड़नाइ कते भारी पड़तौ। रुक ने, नहि किछु, वएह सोचै नहि छलियै। किछो गुनगुनाइ छलियै अहाँ। नहि नहि, नहि किछु। बुझाइए लड़की लग चलि गेलै बुझाइए। अच्छा ठीक है, तऽ सुनू ने। हम्म हम्म कहू ने। कहलियै अहाँके गिफ्ट में आइ पहिल बेर हमर अहाँके दोस्ती भऽ रहल है, यानी कि प्रेम के रास्ता बढ़ि रहल है। आहा। तऽ पहिल के खुशी में हम अपन चश्मा अहाँके दै छी, लेल जाउ। अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद। सुनू ने। आब केहन लागै छी? बड़ नीक लगै छी। बड़ नीक लागै छी। अहाँके केसो बड़ नीक लगैया, फेसो बड़ नीक लगैया। हाँ हाँ सुनू ने, कथी कहलियै? कथी? आइ फर्स्ट दिन तऽ कनिका बेसी टाइम भऽ गेल ने। हाँ। काल्हि खन फेरो एही टाइम मे एहिठाम आयब। होते होते। हेतै, ठीक है, अखन जाउ हम तऽ। अच्छा ठीक छै, जाउ। हेतै, लेकिन एही टाइम मे आयब। होते। आरो अहाँके लागे हम किछु किछु गिफ्ट आनि देब, बुझलियै कि नहि? हेतै, हेतै। आ हमर मोना सोना, ठीक है? ठीक है, जाउ। जेना छै कि हमरा बाप के घर में खल्लर पैस गेल छै। तोहर चश्मा, तोहर गिफ्ट, रुक ने, बतबै छियौ, अखनी फेला काम पड़ल छौ। आबि गेलै, भगवान हमर सुनि लेलकै। ऐ छौड़ी पतर की गे, मारे गुललवा जियरा उड़ि उड़ि जाय। रे छौरा करिकवा रे, का की कहै छै? कथी नाम है? हमर तोरा नाम नहि बुझल? नहि। ई टोलामे तऽ कोइ एहन छोरा नहि छै जकरा नाम नहि बुझल है तोरा। तू केना छुटि गेला? हमरा नहि मालूम है, कनि कहू। कहू? कहबो नहि तऽ तू जीबिए थोड़े। आ कहू ने। हमर नाम एना केना एते जल्दी कहि दियौ? तऽ केना के कहबै? हाँ, कहि देबो, सबर राख ने। आ कनि कहू ने। हाँ हाँ, हमर नाम अस्मिता है। अस्मिता? गे माय, हमरा गोर किया लागै छै? एहि दुआरे एकटा गप कहू? हाँ, कहू ने। हमरा अहाँ बड़ पसन्द छी। बड पसन्द छी ने? ई टोलमे जते भी छोरा छै, कोइ नहि कहलकै आइ तक हम बड खराब छियै। तू किए बाँकी रहो, कहिए ले। हाँ, बड नीक छी ने? हाँ, बड नीक। हाँ हाँ, सब कहैत रहै छै। तऽ कहू ने। हम अहाँ से प्यार करी। हमरा से प्यार करै छी? दिल से। किछु सोचऽ पड़लै। हमरा से प्यार करै छै, ओहो प्यार करै छलै। रुक रुक, आब तोरा आरके मजा चखबै छियौ। की लड़की से फेला काम पड़ल छौ, आब पड़तौ फेला। हाँ हाँ, प्यार करै छी ने? हाँ, अहाँ हमरा से करै छियै? हाँ, हमहूँ करै छी। ठीक है। ठीक है। सच? सच। ढौसा नहीं तन मुँह तऽ लागै छै चोरे बनल। आ कहली की? हम्म। अथी अखन तऽ हमरा लग नहि किछु है। हाँ। अहाँके तऽ गिफ्ट दैके मन करैया। गिफ्ट दैके मन करैया? तू तऽ गिफ्ट देबे, हम की देबो से तो हम बुझै छी। हाँ, एना करू ना, टोपी ला लिअ। टोपी? अच्छा ठीक छै, ठीक है। बड नीमन लगै छी अहाँ टोपी। बड नीक लागै छै। बड नीमन। आब आब केहन लागै छै? बड नीक, बड नीक। लिए तऽ हम जाइ छी एखनी। चलि जेबै? हाँ जाइ छी, काल्हि भेटब। काल्हि? काल्हि ओतऽ बजरंगबलीके मंदिर देखने छियै? हाँ हाँ देखने छियै। देखने छियै ने? काल्हि आब की क्या बजे? क्या बजे? हाँ? इएह दोपहर के टाइम में आब ना। दोपहरे में? हाँ हाँ, ऐसे 1 घंटा पहले चल। हाँ हाँ हाँ। ला, हम जाइ छी। ठीक है, जाओ जाओ। हे bye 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 bye. मन तऽ हमरा बड़ा छटपटाइ अतै आ ई बात सब जिंदगी में पहिल बेर हमरा लव भेल। हम की की बात करबै, ई बात करबै यार। पार्टनर के छी? ओहो पार्टनर, कतऽ से आइ आइ कतऽ से प्रकट भऽ गेली आइ? क्या बुझी ना, कह न, कहबै तब ने। हम तऽ दोसरे बात लागे छी। आ सुन ना। हाँ, हम भाई छी, दोसर बात के लागी आयल मालूम हो। छोड़ न पार्टनर, ओहने मंदिर पर घूमे आयल छलियै। बड खुश बुझाइ छै, कोनो कारण तऽ जरूर हो। सात तरह के कहियो से। चल चलू ना, मंदिर बंद भऽ जेतै। चल रुकू, हमरा घंटी बंद भऽ गेल। अहाँ तऽ हम नहि अबै छी। नहि आबै छियै? रुकू, के मांगने? रुकू रुकू रुकू, नहीं हाथ। बढ़िया जी का उठाओ ना, खैले नहीं छी। रुकू, के मांगने? अभी नहीं उठावे सकै छी, हमरा तऽ जिंदगी भर के ना उठाए। एते टा किया भेलियै से? बढ़िया जी का उठाओ। भऽ गेलै भऽ गेलै, आ चलू दर्शन करे। चल। अहे सुनू ना। हाँ। प्रसादी ले अबै छी, हनुमान जी बाबा के चढ़ा देबै। होते जाओ। एक पास भऽ जेतै ना? भऽ जेतै, मिश्रियो लऽ लेब। हाँ, यहाँ पैसा। जाओ। चलि एलियै? कखनी एलियै? बहुत ए हमरा तऽ केकरा कहले रो? हैं हमरा तू केकरा कहलियै? हम अपन माल के कहलिए। तू केकरा कहलिए? हम अपन माल के कहलिए। ए एहन बकवास नहि कर। हमरा तऽ ई हमर है, हमर, बुझलै कि नहि? चल एम्हर, उ हमर है, हमर। रो ओना सीना नहि ठोक मारिया। ई चश्मा देखी, हमही छी देने, देखी। एम्हर या। बेसी बुझे। ई टोपी हम देने छियै। आर बन जाते एक फाइट में जैसे मुंह उड़ा देबै। चलू। हे सर, देखै छी फैट पूरा लोले भसका देबो। चलो हमरा जोने। ए सार मारबो, कनगोजा में कनगोजा उड़ा देबो, बुझलिए? चलू हमरा देने। रे टंगड़ी काट देबो, बड़ो ना कर छै। चुपचाप जो हमसे, चलो हमरा जोने। ए पेट में सात चक्कू मार देबो खिते। चलू हमरा दे, चलू। जानू। रोप। कथी भेल? देखू ने, ई सब कते परेशान करै छै। ई दुनू? हाँ। ई अहाँके जानू है? हाँ, हमर जानू छी। तऽ हम के छी? रुक सार, हम बताबै छियौ ओ के हौ। हाँ कथी बता ना। अरे ऊपर। तोरा बता दै छी ओ के हौ। रे रे 1.5 बीता के छौड़ा, तू हमरा एते जोर से मारत रहो, एक फाइट में मारे देबो हमरा। हमरा? हाँ। सर, हमरा माल पर दुनू डाका डाल छियै। सारे भरे रे तब छोड़ दे ना। आई दिन से वाला करबे। नहीं कर रहे हो तोरे। आई ठीक करिए जानू। हाँ चल। ए खसली त बड ना दे जानू। हाँ। आई त देखे लेलिए कते निमन काम केलिए। हाँ हाँ, एते दिन सुनना मत रहे छलिए छोट खिकीर के मोट नांगर, आइ तो देखियो लेलिए। देख लेलिए। हाँ चलू। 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 चलि गेल बुझाइए रे। साहब चलि गेलहुँ। केना छोड़ि के चलि गेलै? हम तो मारि करै छला। हमर चश्मा ठकि के भागि गेल। हमरो टोपी लऽ कऽ पाइ गेल। एकरे कहै छै की एगो अनार आ दूगो बीमार।